नमस्ते पंच भगवान सब। हाँ, रसे रस बज, हड़बड़ कए के नहि बज। चुपू ने, बजऽ दियौ ने तब बजै छियै तऽ कहै पहिने छियै। दुइए प्राणी छी। नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ के नया वीडियो देखे ले नहीं मिलते, ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी, सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए देबै। बड़ा नुका के देख के बात बुझि गेलियै जे ई हमरा परिवार के सर्वनाश कए रहल छै। ताहि द्वंद्व से बचै के लेल हम समझियो कहलियै, समझियो एना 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 बात, ई हमर घर छोड़े वाला नहि तऽ नहि छै। तऽ अहाँ तऽ सब तऽ बुझिते छी सब दिन हमरे घर पर रहै छै, तऽ ठीक छै, एकरा बेटा नहि छै, बेटी छै, जेतै कतऽ? एकर सम्पत्तियो आइ तक कहलियै जे 5 बीघा जमीन यऽ हमरा, अहाँ नाम, हमरा बेटाके नाम कए दियौ? नहि कहलियै। हो ने तू एहिठिना बैठ कऽ आब खेबो करै छै, पेरवा के मुड़ी मोचारि दै छै खोपे मे, हास के मुड़ी मोचारि दै छै खोपे मे। नहि से आदत छै ओकरा। नहि, आ कहै छै मरि गेलै। फलाहार छियै तऽ छोड़बै। वएह आदत छै। ओ हम खाय कहाँ खातिर कहै ही सारा चीज केलकै। बेटी आ बाप दुनू गोड़ा जुति मिला कऽ एहि परिवार के ढंस के लेल लगल छै। ताहि दुआरे एहि समाज मे हम रहियै कि नहि रहियै, ई परिवार बचै केना, से बात करना ओहे चाही। कहबो ग, ओहो कहबो। चुप, तू मुंह बंद केने रह। ए, तो चुप न रह रे। जब आइ आइ एहन ढंग के घटना घटलै काल्हिखिना, ई दुनू बाप बेटी अपन बढ़िया बिस्तर बान्हला उड़ल चल छलै, उड़ल चल छलै, तऽ ई छोड़ा घोरिया के लाबलकै। घोरिया के जे लाबलकै तऽ आइ हमरा कहल गेलै, चाय दोकान मे बैठल रहियै, चल ने पंचायती बैठे न छौ हमर ससुर, केना नहि खून गरम हेतै। बुढ़िया ये एक दिना केतु साग छौंक देलकै, ई 3 दिन नहि खेलकै। बाप रे, तते रूसा पसारि देलकै गाम समाज में, जे सब दिना माछे मांस नीक लगतौ खाय। जकरा नहि जुमै छै ओकरा की? वएह अकरा खो जुमै छै तऽ अपने घर मे ने खाना चाही। अपना घर मे क्या राखि देतै हमरा? वएह ई पता मे खा जे तही मे छेद करै छै। 5 बीघा खेत तोरा बाबू के छौ? नहि, आ बात छोड़ा, ई सब बड़ दुनू माय पुता घोटाला करै छै। आइयो हो। अकर बहरियो। बहुरियो, अकर बहुरिया के ओकरा पुतौ छै ने जो भी। हाँ। ओकरा बोला। बोला बात, बोला बात। ले बोलबो ओकरे ए से। बात की होय बा? वही पा। आब लास्टे डिसीजन हेतै बेटी कते। बोला ए बहुरिया। रसेश के पैसा बजे तैयारी चारि करैत गोरा रहब। आयल छै, बैठल छै। हाँ, चार मुखिया बैठल छै। हमरा घर के इज्जत प्रतिष्ठा लीलाम करे वाला ई नीलाम करे वाला ई बड़वा खराब ई व्यक्ति छै, ई व्यक्ति खराब। अखनियो मन होइ छै। हाँ, ए नहीं। हे हे, एना नहि करै, पंचायती हेतै, एना नहि करा ओ गरमा गरमी तोरो के तऽ कखनो की कहै छै मारि के ना करी। तैयो तोड़ देबै हम, तोड़ देबै। हाय माँ, एको दिन अपना एना भनसा कए के तू देख, यदि सब कोई के भनसा कला ककरा एठा, ककरा एठा जाइ छै? हमरा एठा नहि होइ छै तऽ ओकरा एठा होइ छै। ए, अनकर लोहिया में हाथ देवला छै। हाँ, अनकर ककर लोहिया? अपन घर सुतर माता घर बैठ छै। ई बही ओ घर के घर छियै। उ घर तोहर छै। वएह उ घर ई घर घर छै आ वएह घर उजारै हम छै। टाका हम बनवास लिखने छियो। वनवास। अपना वनवास में छै तऽ कोनो बात मिल नहि। आर पर रहबै तऽ मिल जुल कर रहब। नहि आबै हम। आँय, गोटे ना सागो भातो खा के हाँ, रहब। रहब। सब और तऽ वह के मुर्गे आ की साग- भेलै? नमस्ते पंच भगवान सब। हाँ, रसे रस बज, हड़बड़ कए के नहि बज, बुझली ने? बड़ी बड़ी अभ्यागत आदमी सब बैठल छै, बुजुर्ग आदमी सब देखै छी, पूरा गाँव पालिका के बड़का बड़का पद वाला आदमी सब। ई सब तोहर बाप खाली घिनवा घिन करै छौ। हाँ, तऽ हमरा कथी लए बोलालकै से हमरा से अइया पूछतो हम पंच कहै। पूछै छौ, पंच भगवान से कहाँ कोई पूछै छै? मुँह कथी लए बंद केना? बोला ना, बोला ना, बोला, बैठ जा, बोला सरिया के, बोला सरिया की भेल? सुधे सुधे सुपते सुपते जे बात छै कही ना। कोन दुख पड़ल छै? हम एते बुझै छियै जे हमर बाप के बेटा नहि छै कहि के, हमही टा छियै हम अपन बाप के, आ हमर बाप हमरे लग रहै छै, एते रहै छै। तोही टा छी, हम नहि छियै कोई ना। चुपू ने, बजऽ दियौ ने तब बजै छियै तऽ कहै कही ने। छियै। दुइए प्राणी छी। एकेटा बापके बेटी छियै हम। हमर जहियासँ हमर बाबू बियाह केलकै, लेकिन हमसभ दुनू गोटा प्रेमे करिके बियाह केलियै, तऽ हमर बाबू एते रहै छै, हमरे ओर ले रहै छै। तऽ ई बात ई छै जे हमर साउसके, हमर पापाके मतलब ससुरके, आ हमर ओकरा श्रीमानके से ई पसन्द नहि छै। हमर बाबू सब दिन कहैत रहै छै, लड़ाइ झगड़ा उठाबैत रहै छै कोनो ने कोनो फुसियो चीज ले, तऽ हमर बापके हाथ पकड़िके धोकले छै। ई उचित वला बात नहि ने भेलै। हम एतबी चाहे कोनसँ पूछै लए चाहै छियै। भेलौ, बीच में हमर डे कथी लए डहै छी? दे नहि दहै छै। हम कहिया तोरा बाप के कहलियौ चलि जो? काल्हि खुना माछ खातिर झगड़ा भेलै तऽ अहाँ हमर पापा के मारने छलियै यौ, झूठ नहि बोलू। लाट में मारा गेल हेतै, जानि के नहि मारना हेबै। आब हमर बाप सब दिना माछ मांस खाय एलै पंच भगवान सब, तऽ हमर बाप के चुसा के सब ने उसन के देते केसु साग खा सकते सब नहीं खाली सब छै। फैक्ट्री खोलना छियै। नहि तऽ नहि खोलने छै तोरा, तोरो 5 बीघा लए के गेल हम छलौ। ई पूछै छियै तोरा मिथिला मे हाँ एहिना होइ छ? नहि। कुटुम सर समधि के दियौ गर्दनिया। गर्दनिया। पाछू से लोग देखल के तऽ हैया चलू ने समधि। गर्दनिया अहाँ नहि तऽ दियौ। खेलै छियै नहि। हमरा। लेकिन ई है छै हाँ की जे जहीठना रहतै हाँ बाबू छोड़ दे, ओ तहीठना घिरमा जे घिन छै नहि कर। से उ खेला करतै। जरी से ओकरा नहि, चीज से नहि बुझतै सएह करै छै। कह दे। ओ बेर कथी से पंचायती चीज बैसल बुझतै? छलै अयो तऽ हमर पंच बच्चा भगवान हमरा के भागि गेल। डिसीजन दिअ, हमरा लेट होइया। हाँ, कथी से अहाँके चीज बुझतै? सुना ना, हाँ। तू बड़ा उगताइ छ, जेना रहै छ तेना झंझट करे के तोरा जरूरी कोन होय? हमरा सिंह बढ़ल जे छै माथा मे सिंह। मिलजुल के रह ना, मिलजुल के हमरा जे मन है से पंचो के नहि बजल। खाइयो ले भेटतै। मुँह देख मुँह है पंच। हम पंच पंचायती भगवान हमहूँ सबके इएह करब। कहै छी। लोहिया लोहिया कहत तऽ हाँ, लेबे करबह। ओ अपन घर चलि जेतै, आब की हेतै? तऽ जा तऽ रहल। राखो काका कथी ने बजल करै छै हमर कुछो। ले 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 बजा बजा तुम बजा। तोहर पंच भगवान सबके इएह कहै लए चाहै छियै जे हमर बाप छै जरमे तऽ एहि सबके पसन्द नहि छै कहिके, तऽ ठीक छै एहि सबके नहि पसन्द छै ने तऽ पंच भगवान से हम इएह कहै छियै जे हम नहि लड़ाइ झगड़ा करबै, नहि कुछो, हमर हमरा या हमर बापके भिन्न कर दू। भिन्न हमर नहि हेबै, भिन्न नहि हेबै। बजा दियो बजा दियो ना, ओकरा भिन्न बजा। कथी ले? कथी बजा बजा दियो ना दियो? तब ने आता असगरे रेड़बै तही पे हेतै। असगरे भिन्न होना से आदमी यही टा के रेड़ना से पंचायती हेतै, पंचायती झगड़ा बैठल हेबे नहि करतै, नीके नहि लगतै। ठीके कहै छै बाबुओ कहलकै ठीक है, केना के एकटा बेटा पुतोह केना के भिन्न भए के केना के रहबै? नहि, ओ गलत नहि, हम बात। भिन्न हेबै, हम एतबी बुझै छियै ना तऽ ओ साइड तोरा लगना तीन इएह माय हमर पुतोह सफल बा हेतै। नहि सोहाइ छौ ना तऽ भिन्न हमरा सब ना माछे देत ओकर बेटी, तोरा की लगै छौ? बेटी के लाइव के देतै, लाइव के तऽ हमरा नहि दिअ। बुढ़वा के मारै छ, मन तऽ नहि राखबै। जा मन से चा कर छ। ओहे मे आसान लगै छ। आसान लगलै ना? हमरा मामा छै ओकर बेटी जे ओ छै। भिने रहबै ओकर बेटी छियै। हाँ ओ एहिठिना आयल छै। आयल छै। ओ भिन्न करबै लए चाहै छै। चाहै छै। ओ दुनू प्राणी भिन्न भए जेतै। हम नहि हेबै दुनू भिन्न। प्राणी की करतै? हम भिन्न नहि हेबै गो। मंदिर पर घंटा डोलबियै। सतह बुढ़वा एते तामस वाला। एकटा तामस बेटा नहि छै, छियै। जे ओहि सबके खिबै छै तैं हमरा तामस छै। खिबै छै। गो। ओ बुढ़वा। मिला जिला के राखो ना समधी। मिल जुल के रहू ना। देखियौ मिला जुला दै गो। ओकरा खाइयो ल दह माछो दह आ ओकरा जे सागो सब्जी खेतै सब किछु मिल जुल के सब दिन जे जे ढंग के हेतै खाना तै ढंग के ओकरा खाय पड़तै। खाय पड़तै। ई जरूरी नहि छै सब। हँ गो कहै छै पंच मे हम वादा करै छियौ जे एक दिन छोड़ के एक दिना माछा अंगना करबे नहि, जाकर। नहि, सच नहि, एहने रहतै। अखन जे पंच भगवान सब बैसल छलै तऽ ई सब झूठ बजै छै, बात के फेरै छै ने, उनटा पुनटा करै छै, लेकिन हम नहि बुझै छियै, हम एतबी बुझै छियै जे हम भिन्न हेबै तऽ भिन्न हेबै। ए, आ पंच सब तोहर भगवान बाप सब जाबि अपने कऽ सब तोरा कए दियौ। ससुरा मे छौ। कहियो नहि आय अपना सब। हमरा कहलियै तऽ आब की कहब? ना, बता दे ने तू किया पंच। नहि बजै छी? अखन तऽ दुनू के जूत अनुसार चलऽ पड़तौ, तू अपने जूत लड़ेबऽ तऽ हेतै। जूत तऽ राखऽ पड़तै दुनू के ना। भिन्न हेबै तहन हमहूँ देखबै जे हमर बाप के भिन्न गलती छै केना कि हमर ससुर के गलती छै कि सास के गलती छै कि हमर घर वाला के तोहर गलती बाप छै। छौ तोरा अपना गाम से ससुरा मे एहिठाम ककरा से पिनेबऽ? हैं? खाइए पिए खातिर ने लड़ाइ होइत रहै छै, नहि रहतै हमर बाबू जरमे, नहि खाइ पिए खातिर लड़ाइ हेतै। ठेकाना लगबऽ ए ससुरा मे तऽ बाप के कुछो नहि छौ। नहि यौ मुखिया जी, कहै छै ओकर बाप बेसी खा लै छै, दूओ बापू तऽ ओकर बहु। अरे बा जकरा जते पेट मरतै हाँ, खेतै ना। ओकर बेटी छै तऽ कहै छै बेसी खा लेलकै। तू कहला से हेतै? ए तीनू बाबू के नजर फटि जाइ छै ओकरा बहु के ओकरा। बेसी नहि खा लेलकै। तऽ आखिर एक एकर खाइ छै, खाइ छै तऽ हमरे दाना। हाँ, तोरे खाइ छै। तऽ यदि हमरे दाना खाइ छै हाँ। तऽ एना बोलना नहि चाही, परिवार मे फुटेना नहि चाही, द्वंद नहि होना चाही। की हो पंच भगवान, हम फुटलियै, हम कहलियै नहि तोरो तऽ एके ने बेटा। ए, अहाँ जहाँ करबै सएह करू, हम जाइ छी। ए ए बैठ हमरा हिस्सा छै, अहाँ देखियौ रास्ता, हम ओतै जेबै। घर है ना जब इएह लोग देखते रास्ता। हँ, तब कथी? सुनू ने कहै छी। घर मे मोटरसाइकिल नहि, कोइ एक सिखेलक के हम हँ? गाड़ी। हमरा कथी लए सिखा दियौ? अनकर बात नहि सुनू गाम समाज मे। हम अनकर बात नहि सुनै छी, अहाँ तऽ खुद अपना आँखि देखै छी, लेकिन अहाँ अपन बाप माय के डर से ओखनी बात के बदलै छी, बुझलियै ना? यहाँ एकटा बाप कह खातिर यहाँ हमर हमरा बाप के बेटा नहि छै, हम बाप के खातिर कि हम बाप बेटी के भए खातिर सबके के छोड़ि सकै बेटी छी। भए के ओते यहाँ फर्ज अदा करबै, हमहूँ तऽ असगरवे छियै ने, हमहूँ बाप माय के दूटा बेटा तऽ छै। अहाँके हम कहाँ कहै छी नहि रहै लए? कथी लए बोलो से एना करै छै घिनमा घिन अंगना मे, एकटा बाप बेटा मे कहीं भिन भेला। अहाँ से करै छियै, हम नहि करै छियै। चलू ने जहिना रहबै तहिना पंच भगवान के कहियो भए चारि बेरी पंच बैठै छै, चारि दे अखन तक। जहनी के तऽ चोरा भिन भए गेलै तखनी उठा उठा दे। तोरे ना बाप माय छौ। कहियो ने नहि हेबै भी। हेबै भी। हेतै भी। हमर हो बुढ़वा। भगवान से हमर फैसला तोहा कर नहीं खाना। नहीं हमने तोरा बेटी तोरे जर में रहत करबे कथी ले ई एकर सब तू हाँ, जे से छै ना धनी गा देली। निछस बेईमान छै एक कट्ठा गोरहा बेचबै तऽ सब हाँ, खरीद के खरीद लेबै। खरीद लेबै नहीं काना बुढ़वा ए नहीं नहीं काना नहीं काने हाँ, नहीं काना तोहर बेटी सुना ना की भिन्न रहते ना हाँ तऽ भिने रह हाँ भेने रह टेंशन नहीं छै नहीं छै लेकिन कुछो न भेटतै एहिठिना ककरा ओकरा ओकरा सब पहिले नहि मिलतै पर कुछो भगवान नहि सब भेटतै। नहि छै से कोनो मुखिया जी बैठल छै, नहीं भेटतै हाँ, तऽ आदमी जब तऽ भीन छै, तऽ ओकरा कथी कोनो जमीन चीज के फाटि नहि तकलीफे नहि छै भिन हेतै हाँ। तऽ ओकरा को किछो नहि भेटतै जतऽ से मन हेतै ततरा ससुरारे मे जाके रह ससुराले मां जाके रह नहीं गेलै संसार में कोइ कोन जे नहीं जियत है से भगवान से फैसला करू भिने रह ओ भिने रहतै तू कतऽ रहबी हम दुनू दिसन रहब तू दुनू पंच बाप के लड़ाई छै। ओ बैठ, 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 पंच बाप के लड़ाई छै। बैठ, बैठ। खाली है ई लड़ाई लगल छै। है ई- ओकर बेटी छियै तो बाप के लए कऽ तोरा लए कऽ भिने तऽ तू हमर बेटा छी तऽ तू ओकरे संग रहबी हमरो ने बेटा छै ओहिमे देखलो है जखन 10 गोरे के बीच में मार मार लगे तऽ बाप ने मारलकै यहाँ पान खर्चा होइत रहै छै ना खाली बुढ़वा लड़ाई लगा के उ नाश करै छै। बाप के मारते ने तऽ ओहिना गोर लगतै हेरो बुढ़वा चोर मार मार दे और मार मार हेरो हेरे हेरो बुढ़वा के नी पुता तोरा छौ पूत पदरा रो बेटा तोरा पूत पदरा ई बुढ़वा के नी पुता छै ना ओहिना भिन के तब तोरा भिन केलको देबै बेटा कभी तू नहि हुआ देबी हम भिन करै छियै तोरा तऽ पुतो भीन करबै तू तो भिन के तू पुतो कहै वाला नहि छी कहबै से हम नहि बुझै छी ओ हाथी जे तू महतिया छी तोरा तऽ नहि छौ लगाम लगाल गोदान में नहीं करै छै गोदा नहि ने छौ पूरा नहि छै गो जो ने भिने रहबी तऽ भिने जाइ छै, नहि एहिठिना किछो ने भेटतो ससुरारे मे रहि के तो रहिया जो रह दे एहिना मिला के एहिठिना तोरा भेटबे ने करतो किछो रहै के लेल घर नहि भेटतो की कहलको चल जेबै हमरा कहौ बेटी लग रहै छै तऽ की सब दिन माछे माछ खेतै साग भात कहियो ने खेतै तऽ सब दिन तऽ हमरे पता मे खाइ छै हमरे मे छेद करै छै रोन हेतै खेलकै तऽ की हेतै खेलकै तऽ की हेतै बैठे छी कतबो खेतै सब तऽ धान धान सब तऽ क्या ने दै खेतै तऽ खेतै ओते तऽ कुत्ता खाइ छै रे जते तोहर ससुर खाइ छै। क्या दै खेतै तोरे कुत्ता खाइ छै सागे खाइ छै तोहर ससुर खाइ छौ कुत्ता तऽ लोक पूरा करै छै ई की करै छै कोनो चीज के कमी छै भगवान देना खा दे जते खेतै तत जा हमर बिना रहतै ने तऽ एकटा रूम दए दे ओकरा ओकरा हमरा दुनू गोरे के एकोटा रूम नहि भेटतो जतऽ रवि ससुराल में रवि जो 5 बीघा जमीन छौ ने ससुर के कहै छै 1 कट्ठा बेचबे गोला तकरा सब बाप तुके कीन लेबै आ ओकरा कीन लेना छै हमसे कोनो बात बीत नहि गेल रे बिहार पानि में खसि पड़लै ओहिना नहि छै रहबै से नहि रहबै हम नहि जा रहबै रे नहीं रहबै ना राम के कथी लगै छै फटर फटर करबै नहीं राम नहीं रहबै जा न जा ले ने लिअ बेटी के जान यो जान ले लिअ जान ला के जान बैठ ना गो कुछ क्या ना दे तब ने जाइ छी बैठ बैठे जा बैठे जा बैठे जा बैठू ने एकदम हमरो आर के फरियाइए तऽ जैसे झगड़ा अंगना में उकैन जाए लिया स्टार्ट कराब हाँ जल्दी करू हमर बच्चा काने देतै हां कहू ना अच्छा, घर केटा छै रे? घर केटा दुई छै? कोठली घर छै गाम में के नहि बुझै छै दुई कोठली छै गोहालियो छ गोहाली में दुईटा चौकी छै तऽ दुईटा चौकी छै तऽ तऽ एकटा रूम तोरा भेल बुझला गोहाली में दुईटा चौकी छै एकटा ओहि समधी के भेलै एकटा एहि समधी के भेलै ओ दुनू दुनू समधी समधी दुनू चौकी पर हँ दुनू चौकी पर पटरिया न गेलै पटरिया न खसबै नहीं नहीं तब मिला पड़ते ने सब ने झाजे करबो से नहीं कथी रे बाबू खेल बनबै छी जोर न हटा न धंधा बेटा हम तोरे रहबो कि दिगर दुनिया हेबै जान के तऽ प्रतिष्ठा हमर हरने भए गेलै तऽ तू देख ले खत्म कर ना आप नहीं घिनबा की आप जे भेला से भए गेला आप नहीं घिनबा आप की कहै छै पंची का रामचंद्रो के तू नहीं चिन्हली कतबो कुछो हेतै जनकपुर के नाम सौंसे दुनिया में कहते ने राम खेलन केकर बेटा था रामचंद्र हां ओकरे कहते से तऽ कहते कहते की बाबू तोरे बेटा हम रहलियो तोरे छियो कतौ जेबै तऽ तोरे छियो से तऽ बात सही छै मरबो करबै भिनो रहबै ना तऽ आगि तोही देबै हम मुँह में सब क्रिया आ ओकरा मुँह में के आगि देतै एगो उ बात का बात छै छोड़ ने ठीक से ने बाजैत रहै छै ककरा ओकरा मुँह में के देतै हम देबै नहि छै बेटा तऽ कथी बेटी नहि दए सकै आगि। हां, दै छै बेटी, दै छै। ले तऽ आब ओसार देबी ना। हां, ले भए गेलै, चल ले हजूर साहब। ले ले आज करैत रहै छियै, घैचैत रहै छियै। घैचा तीरी नहीं कर। गोर लागै छै पंच। हां, ला ला ला, अपन मिल भला ना, नीक भला ना आब? नीक हेतै ना? हाँ, जा, नीक भेला, भिने रह, भिने अपन कारोबार कर। हमरा से यदि कुछो मांगे ले तऽ पंच भगवान से तऽ उ बेटा छियै, पुतोह छियै, पोता छियै, हमरे छियै। अब की करबे? लेकिन एकटा समधि आबि कऽ बिख दए कऽ पूरा परिवार के नाश कए देलकै। समझियो तोरे छै। समधियो हमरे छियै, लेकिन एहन समधि नहि होना चाही। नहीं नहीं, हिसाब सबके एके रंग के दिमाग नहीं नहीं छै। लिया, मिल जुल कर हुआ। ई सब दिन माछे खेबै, सब दिन मौसे लिअ, दुनू समधी मिल जाओ एकटा। कोई ना, आब मिले वाला बात रहलै। आब नहीं। जब भीने भए गेलै तऽ मिले भीने वाला भए गेलै बात तैयो मिला नहीं सरो। सामंजस्यता। मिलानी तऽ मिलानी, जहिना ओ मुरुख छै तेना हम छै, से बात तेना नहि छै। तेना करबै तऽ काम नहीं नहि हेतै। लिअ तऽ हजूर सब। लिअ लिअ, ठीक छै। नमस्कार दर्शक महानुभाव, हम राम खेलान। नमस्ते, हम फुलचोबी। नमस्ते, हम दसों। नमस्कार, हम रामचंद्र। हम सब जे एगो वीडियो बना रहल छी, ओहि कहानी के नाम छियै फुलचोभी के प्यार में धोखा। पहला भाग से अपने सब देखबै ने तऽ पूरा बात सेटिंग भए जेतै, पूरा बात समझबै। ई वीडियो एकटा सीरियल के हिसाब से बनि रहल छै। जी, जेकि भाग भाई भाग बनल छै। जे दर्शक महानुभाव हमर चैनल के सब्सक्राइब नहि केने छियै, प्रणाम करै छी। अपने सब यदि चाहै छियै जे नया नया राम खेलन के मैथिली कॉमेडी देखै लए मिले तऽ चैनल के सर्वप्रथम सब्सक्राइब कए दियौ, लाइक कए दियौ, कमेंट लिख दियौ और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबैयै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के